अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बौआ रे, ई बुझै छी, बेलगोबना के तऽ बियाह भऽ गेलै। हँ, भऽ गेलै। आ बेलगोबना के बियाह एते अथीसँ कयल गेलै कि ओकरा चारि गाममे कतहुसँ घटक अबै छलै तऽ घटक इएह कहै छलै कि कनि अथी टाइपके छै, कनि अथी टाइपके छै। वएह ने छै, कनि बात लड़खड़ाइ छै, कनि कम बुझै छै। आँय, आओर सब कुछ तऽ ठीक छै? बेटामे कोनो कमी छै? नहि यौ। नहि तोरेमे कमी छै, नहि बेलगोबनेमे कमी छै। आ बियाह दान तऽ भऽ गेलै, सब कुछ ठीके छै। आ बौआ रे, उपाय देलकौ कि नहि? नहि देलक हन। कहाँ कहलक गेलहुँ? नहि देलकौ ने? छोड़ा बड़ खच्चर छै। कते दिन हम एकरा कहै छी कि पाइ हमर दऽ दे, पाइ हमर दऽ दे। बेटाके बियाह केली, कर्जा लऽ के बियाह केली। हैं, एहन कोइ बियाह करे? आ ताहिमे ओकरा कहै छै कि पाइ दे, तऽ पाइ नहि दऽ रहल है। अच्छा, कोनो बात नहि छै, देबे करतै, जेतै कतऽ। लेकिन पुतोहु बड़ सुन्दर। पुतोहु बड़ सुन्दर भेलै, बड्ड नीक। आनन्द आनन्द भऽ गेलै, जय जय भऽ गेलै। अच्छा, कोनो बात एनाहिते होइ छै कि बड्ड नीक भेलै, जे भेलै से बढ़िआँ। प्रणाम बाबूजी। खुश रहू बौआ, की भेल? कहले ने बाबूजी जे हमरा बिदागरी करा दियौ। बिदागरी? बिदागरी आब काल्हि कुमा बियाह भेल आ केना बिदागरी कहै छै करबै के लेल? रुकू ने दू चारि दिन, अपना घर छै, खाउ पियू ने, ताहिके बाद तऽ जेबे करब। ई बात तऽ ठीके छै बाबूजी, पर हमरा ओतौ काम काज छै ने। से तऽ आ हमरा जानते छियै कि नौकरी वाला आदमी छी। नहि नहि, से तऽ बुझलियै कि अहाँके बड़ काम छै, ओ तऽ हमहूँ मानै छी। लेकिन हमर बौआके काल्हि खुमा विवाह भेल, आइ अहाँ बिदागरी मांगै छी। 2 दिन 3 दिन रहितहुँ, अपन घर दुआर छलै, खैतै पीतहुँ, ताहिके बाद विदा होइतहुँ। बाबूजी, हमरा कंपनी से बार बार फोन आबैया। ओहिमे दुए दिन केना देने रही छुट्टी। अच्छा अच्छा ताहि दुआरे कहलियनि बाबूजी, हमरो कुछ समस्या छै जे अहाँ बिदागरी करा दिअ। ओहो बौआ, जा बौआ, तऽ देखऽ बेलगोवन भैया कतऽ छऽ, हुनका विदा कर। आब कनिया नहि मानथिन तऽ की करबै? जायत तऽ भेजऽ तऽ पड़बे करतै। ठीक छै। हँ। कोइ बाबूजी। कोइ बात नहि, अहाँ विदा भऽ जाउ, विदा कऽ दै छी हम। बुझलियै? कनि नीकसँ रखबै, किया तऽ हमर बौआ बड़ दुलारू छै, बुझलियै? कोनो तकलीफ नहि होइ, कोनो परेशानी नहि होइ। अहाँ तऽ बुझिते छियै सब किछु, किया तऽ बौआ हमर बड़ अथी छै। एहि सब अहाँ टेंशन नहि करू बाबूजी। आउ बौआ, बोलबो बहन ओरिया करे। खुश रह, खुश रह, खुश रह। सुहागवती हो। लाब ई बैग, लाब अथी, जा। नहि काना, नहि काना, नहि कानै छै लोक। ससुराल जाइ छै तऽ नहि कानै छै। नहि कानै, चुप, नहि काना, नहि काना। ओनाहिते अथी हेतै। नहि काना, ओरिया के जा, ओरिया के जा, नहि काना। बैठ जाओ। लाब ई अथी अटैची हम पकड़ा दै छियै। बैठ जाओ, अहूँ बैठ जाओ, बैठ जाओ, अहूँ बैठ जाओ। हे, ई लिअ कनिया, ई बैग लिअ, अटैची ओरिया के जाओ। नहि काना बुआ, ओरिया के जा, नहि काना, चुप, नहि काना। ओनाहिते अथी होइ छै, सब ने जाइ छै। नहि काना। अरे। नहि काना, चुप, नहि काना, नहि काना, चुप, नहि काना। तू कानै छ तऽ हमरो काना यौ। नहि काना, नहि काना, चुप, नहि काना। जल्दी कर बाबूजी, लेट होइया। नहि काना, नहि काना, ओरिया के जा। नहि काना, ओरिया के चलि जा। रास्ता पे ओरिया के जइहो। नहि काना, जा, ओरिया के जइहे, जा। नहि नहि, नहि काना, नहि काना, ओरिया के जइहे, जा, जा, ओरिया के जइहे। चलो, चलो, चलो। की करबह, आब तऽ बौआ चलि गेलै। आब ओकर घर दुआर भेलै, आब उएह ने अथी करतै। आब छोड़, नहि कर, की करबह? चलि, बौआ तऽ चलि गेलै। चुप, हमरो कनाइ, तोरो कनाइ छौ। नहि कान, चुप। बौआ तऽ चलि गेलै, आब केना रहतै, नहि रहतै, कोनो ठीक नहि छै। कते दुलारू छलै, अपने सब खाइतो नहि छलै कहियो, आओर हमही खिबै छलियै। नहि कान, चुप, भाइ चलि गेलौ, नहि कान। छी अब, अब तऽ भऽ गेल। हमरा कि ने बाबू के याद अबैया, भैया के याद अबैया, माइयो के याद अबैया। सब आदमी अहिना ससुर जाइ छै तऽ नया नया में सबके याद अबै छै। तऽ रहबै वहाँ अच्छा से नीक जकाँ तब ने सबके भूलबै। अभी नया छै। हम कि ने 25 साल से अपना गांव में चलिया आ सबके छोड़ के ससुराल जा रहल छी। तऽ गांव में 25 साल से छलियै आ वहाँ तऽ अहाँके जिंदगी गुजारे के छै, तऽ एतऽ भूलबै तहने ने ओतऽ रहबै। हमरा 2 दिन के बाद बाबू से भेंट करा देबै ना? हाँ करा देब, हम मिला देब। देखियौ एक न एक दिन सबके सासुर जाय पड़ै छै। ससुरा में केहन सास भेटै छै, केहन ससुर भेटै छै, केहन ननदोइ भेटै छै, केहन ननद भेटै छै, ई सब तऽ हमरो हमरो पता नहीं ससुराल में केहन ससुर भेटत, केहन सास भेटत, केहन सार भेटत। तऽ अहाँ लेल किया रोै छी? देखियौ जेहने अहाँ के बाबूजी छथि तेहने अहाँ के तऽ ससुर भेटत, जेहने अहाँ के भाई छथि तेहने अहाँ के साला भेटत। तऽ मे रुआ के धुआ के कोई जरूरी छै? आ सार के रूप में बहिन भेटतै ना? हाँ हाँ बहिन नहीं, साली, साली भेटत। अहीं तऽ अखन तऽ कहै छलियै जे ससुर के रूप में बाऊ भेटत, साउस के रूप में माय भेटत, आ दियोर के रूप में साला भेटत। हे भगवान, एना में तऽ सब रिश्ते खराब भऽ जेतै। यहाँ के रिश्ता कुछ और होइ छै और ससुराल के रिश्ता कुछ और होइ छै। जब उ अहाँ के बहिन लागत तऽ हम अहाँ के के लागब? अहाँ अहाँ हमर बड़का बहिन लगबै ने। हे भगवान, केहन हमरा कपार में सटा गेल नहीं जानी। एको गो बात नहीं समझै छै नीक जकाँ। केहन से हम शादी कऽ लेली हे भगवान। नमस्कार श्रोता लोकनि। नमस्कार। हमरा सबके ई कॉमेडी के माध्यम से समाज में ई देखबे के कोशिश केलहुँ हेँ जे भ्रूण हत्या पर रोक लगायल जाय, जे अखनो समाज में जे छै से बेटी के बोझ मानल जाइ छै, ताहि दुआरे ई भ्रूण हत्या जे छै बेटी के अखनो कोख में मारि देल जाइ छै। ताहि दुआरे बेटी केकरोसँ कम नहि छै, जे काम लड़का कऽ सकै छै ओ लड़कियो कऽ सकै छै। ताहि दुआरे हमर सबके ई प्रयास छल एहि कॉमेडीके माध्यमसँ देखबैके जे भ्रूण हत्या रुकबाक चाही, आओर अगर ई भ्रूण हत्या नहि रुकलै तऽ अबैवला समयमे लड़काके बिदागरी लड़की करा कऽ लऽ जेतै, ओ अबैवला समयमे ई परिणाम भोगऽ पड़त सब गोटेके। ताहि दुआरे प्लीज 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 भ्रूण हत्या अपने सब रोकू, आओर हमर जे चैनल अइ संगम मैथिली, ओहि चैनलके सब्सक्राइब करू, शेयर करू। जँ कुछ कमी बेसी बुझाइए तऽ हमरा सबके कमेंटके माध्यमसँ सुझाव सलाह दे सकै छी, हमसब ओहिके सुधारऽके प्रयास करब। हम संतोष सावन उर्फ बेलगोबना। हमर नाम अछि पूजा मासूम। केहन लागल अहाँ सबके वीडियो देखब, कमेंट जरूर करब। और हम नवीन यादव, अगर ई कॉमेडी अहाँ सबके नीक लागल हुए तऽ हम सब कॉमेडी एकटा धारावाहिक करै छी, जे बीतल घटना समाज में भऽ रहल छी ओकरे देखाबे के प्रयास कऽ रहल छी। अगर अहाँ सबके ई कॉमेडी नीक लागे तऽ जरूर कमेंट करब और सब्सक्राइब करब चैनल के संगम मैथिली। और जय हिंद, जय भारत।